बेटी गे कहाँ गेलो तोहर घर वाला जल्दी से ओकरा बोला ना गे धोती में हगा गेल हन गे। डैडी वो डफोर को मैं इतना मारती हूँ, इतना मारती हूँ, तो भी वो जो है ना अपना आदत नहीं सुधारता है। जल्दी क्या बुलाना करूं? बेटी, जल्दी बुलाना, नहीं तो बुरा हाल अभी हो कपड़ा जाता। धोने गया तो देखो दिन भर वही लगा दिया। मंगल भवनाय मंगल हारी, आ रोज खींचै छी कनिया के सारी। के छियै ये? भोर उठ के बनेबै तरकारी, आ रोज खिचबै कनिया के सारी। आ बात सब बुझि गेली अहाँके। की कहै छथिन? पानि देबे लए एलियै, अहाँ ई की करऽ लगलियै? की करै छियै से नहि देख रहलियै हँ, करम कुटि रहलियै हँ। बुझलखिन दिल का बात हम की कहियन हिनका। बाप रे, एक ढकिया बात सुना कऽ धऽ दैया, डर से हरकम्प कपैत रहै छी। हँ, एते नहि बुझलखिन। डराउ, बुझलियै? ओकरा कहियौ, मौगी के समझैयौ। आ ओहि दुआरे मजबूर भऽ कऽ कहलियै जे सब कुछ मौगिया वाला करै छै काम, तऽ मर्दाबा बनि कऽ कथी लए रहू? हमहूँ आपस यहाँ पेटर कऽ लेब, बुझली? एना केना घर चलतै कहियौ तऽ? समझेबै उमझेबै नहि छियै एको रत्ती? नहि समझै एहि बात के, बुझलखिन? खेनाइ पिनाइ बंद कऽ दियौ 2 दिन तऽ ठीक रहत। घर में नौकर नहीं तऽ हमरा समझ नहि जितने है। अहाँ करै छियै ततने अहाँके मौका बुझली? बना देलक। आ टीवी लंग से नहीं छोड़े है एको रत्ती, टीवी के पकड़ने रहे धऽ कऽ। देखियौ तऽ हाथमे ई चूड़ी सीरियल आयल, ऊ सीरियल आयल, डिश डाइट, मोबाइल में टिकटॉक, हाँ, लाइकर वीडियो सब देखैत रहै है। हाँ, देखियौ। फेसबुक छेड़ैत रहल, व्हाट्सअप छेड़ैत रहल, बुझली? तऽ ई तऽ अहाँके काज रहै, आइ ओकर काज ई रहै। आ से देखियौ, की करू आब, केहुना तऽ जिंदगी कटे के है। नहि ये बौआ, अहाँ ओकरा समझैयौ। बाबू हमर रहबो करतै तब ने। ओ तऽ दहेज लऽ कऽ मरि गेलै टींगा बिदोरि कऽ। तऽ हँ, एको रत्ती हमरा देखल नहि जाइए एना, अहाँके बड्ड हमरा दिक्कत बुझाइए। रहितै तब हम कहितियै। आ ओकरा संगे संगे हमर मायो मरि गेलै। आइ देखियौ तऽ मैटू आर बपटू आर से भऽ गेली। दहेज लेबऽ आब वाला केकरा लेलकै। कहबै हम? आँय? भाय भैयारी केकरो होइ है? नहि ये, केकरो कोई नहीं है दुनिया में। रुपैया वाला खानदान के है। आँय? हाँ। ओ जीजाजी, क्या कर रहे हो जीजाजी? ए, सुनिए। सारो हमर चलि एलै। हाँ, की कहै छथिन कह? तब से एके गो कपड़ा खींच रहे हैं। हे तब की तऽ करत? साफ होतनि तब ने हम एबै कह। अरे मेरा भगना फिर एगो में लेस्टिंग कर दिया, उसको मैंने खींचना है, दीदी बोला रही है हमारी। की अहाँके कहै छी? किछो बुझाइए? बेचारे के मौका बना देलियै। अरे ये बुढ़िया कहाँ सिखला सिखला रही है? बुढ़िया होता है के बहू, बुझलियै? हमरा बुढ़िया उढ़िया नहि कहू, से कहि दै छी। देखिए आप मुँह मत सम्हार के बात सिखलाइए। करू, मुँह सम्हार के। मुंह संभार के हम ही बोले, क्या हाँ। सिखला रही थी आप? आय देखियौ तऽ। हाँ? पति के लोग परमेश्वर मानै छै। आय अहाँके बहिन के एहने करम? वैसे ने हमरा पिताजी दहेज दिया था, यही दहेज? काम करने के लिए न दहेज दिया था। तऽ पहिले ने पूछि लेतियै कि मौगा बनऽ पड़तै दहेज देबै तऽ। मौगा बने। हाँ? मत सिखलाइए उसको। कोनो बात नहीं है। हम सिखबै उ लाउ, छियै। कपड़ा नेने आओ ना, खींच दै कपड़ा छी। लेने दीदी जल्दी बोला रही है, कपड़ा लेके आओ, वो भी खींचो, समझ गए कि नहीं? ए कहाँ कुछ सिखबै है? पानि क्या लऽ सिखला रही थी ये बूढ़ी? परेशान हाँ, होइ छी। हम ही सिखा जल्दी दै कपड़ा छियै खींचो। सबके। चलो, एक और बउआ ने पैखाना कर दिया है। हाँ। उसको भी खींचना है। दीदी खिंचवा रही थी, वो तमसा रही थी। बेचारी के मौगा बना के धऽ देलियै। तो आँय? मौगा बना के दहेज लिया तो एने क्या अहाँके करेगा? बहिन है, पति के लोग परमेश्वर मानै छै। पति के बेचारे के देखियौ परमेश्वर। तऽ की वेशभूषा बना देले छियै। दहेज लिया तो सब कुछ करना पड़ेगा। जल्दी चलो। ज्यादा नहीं बात के बाजू। हाँ। नहीं जाओ तो बउआ, फेर हमरा जाओ। चाह चोरी के अरे मार वहाँ दीदी बहुत चिल्ला रही है, जल्दी चलो, आओ। ए, दीदियो के इहो तेहने मौगा छै, दीदी दीदी केने। खिसिया जाता है आप। अरे खिसलाएंगे नहीं हैं? यहाँ हमारा डैडी जल्दी से लेटरिन पलायन कर काम दिया, मैंने है। जीजा को ले आया। अच्छा ठीक है। की बात है, कहो ना। अरे कहना पड़ेगा तुमको? दिखाई नहीं दे रहा कि घर में कितना काम है? मेरे अरे पापा जल्दी ने साफ करो लेटरिन ना। कर लिया, उसको भी धोना है ना। तऽ इहो में तऽ लेटरिंग के छलै छौड़ा। अरे वो तो बच्चा का न था, यहाँ सियाना किया हुआ है, यहाँ मेरे अरे बाप जल्दी किया है। कर ना रे तऽ ई बउआ, जल्दी जान के कर। जपल बाबू के ई किया तऽ बजा लेलखिन? क्या बोला? मेरा बाप को जान का जवाल बोलेगा? ए डफोर, सुन। इसे बाप ने तुमको तिलक दिया था। हाँ। तिलक हम लेने रहिए कि हमारे बाबू लेने रहे? अरे जो दहेज अरे दिया वाह। था ना गिन गिन के जो बाबूजी आपके लिए थे, तो उसका कम कीजिएगा कि नहीं कीजिएगा? तो तिलक के लेने रहे, केकरो हम कत्ल नहीं केने रहे जी, हम सजा तो हमरा सुना ना। दै छी अहाँ सब मिल के। तो बाबूजी जो लिया था तो तुम्हारे नाम पे ना लिया था, वो अपने नाम पे थोड़ा ही लिया था। हाँ। शादी तो तुम्हारी नहीं हुई थी। ताई के मतलब यह होय है जे अपना घर वाला के यहाँ मोगिया बना के रखबै। अरे वो जल्दी क्या कर नहीं, ना। काम जा से बेटी, काम जल्दी मतलब का कहीं रखो। ना। ज्यादा बोलने का सुनने का आदत नहीं है मुझे, ठीक हाँ। ना? नहीं, सौंसे टपक जल्दी, जल्दी। जल्दी से आपको, अरे कितना गंद कर रहा है, जल्दी एक तो करो। छौरा घरी अरे घरी मेरा हगि भगना दै जो है। लेटरिन किया वो भी तो होगा ना। अयो तो दोनों नहीं, खींचना है। ना यहाँ सुनो ना। घरी घरी भगना सुनो। हगते हैं, अब बापो यहाँ के हग देलखन धोती में। अरे बाप बाबू कहै अगले छी। है कुछ है तो तू जाओ सब के हम पहले। ठीक है छी, ई बात एग्रीमेंट में लिखल अरे। रहे जे हमरा घर वाला, अरे बाबूजी के पैखाना साफ करिएगा। देखिए सिस्टर, देखिए इनका बात देखिए बहुत ना। ज्यादा इसका जुबान भाई, ये- मुंह पकड़ के थोड़ देंगे ना, बोलती पेन बंद हो देख- जाएगा इसका। देखियो बैंक। देखो अरे हम ना। क्या देखें, हम क्या देखें, ठीक होता है आपको। जखने बाई जी के ठोतना पर मार बैठे है, हैं? कितना दिन से हम तुमको तो मारने कत्ल लगता कर है ना। देलिए। हाँ, कत्ल नहीं किए, दहेज में लिए थे ना। लिए थे तो बाबू लेके मर गया। तो बाबू लेके मर गया तो तुम बेटा भोगो। हाँ तो बेटा है ना से जिंदा, तो बेटे के नाम भोगना से लिया भोग जाएगा। रहल यार। अरे जब बोलो भोग तो काम उठ करो के जाके। घर के काम का चूल्हा चौकन बासन बर्तन खाना पीना आ ई लाट साहब के बेटी नाइत रहे पलंग पर अरे पड़ल। लाट साहब की बेटी की तो हम, वो तो हम है ही। ए, सुनो ना? सिस्टर, हाँ। बर्तन उर्तन धोआ गया कि नहीं? वो भी कहाँ भी धोया है, वो- बर्तन भी धुलाने वो भी का बाकी है। हाँ, खाना सब भी धो देगा, सब धो देगा। धो देगा ना। अरे यार तो हमरा जे कहेगा ई सब से हमरा करे पड़ेगा ना। काहे नहीं करे पड़ेगा, उस दिन में काहे नहीं सोचा? तुरंत हमको देता है। जल्दी करो, भूख भी लगी हमको। छी, कितने बदबू करे हो गन। जाया अभी तक खाना साफ नहीं भेल। चलिए आई जा हमरे बा। में दिखाई नहीं दे रहा है तुमको? आई सामने में नहीं किया चाहिए। खड़ा हो जाए छथिन त ओ। धाइत कना खड़ा होबे के चाही। कितने क्या महकै करे, छलै। कैसा आदमी मिल गया मुझे समझ में नहीं आ रहा है। चलो करू ना बाबूजी, बदबू करे। चलो। अच्छा से धो देना। हाँ। सब हो गया। डिटॉल मार के जब अच्छा से। बाबूजी के नहीं पचे है त किया यहाँ नीक नुकुत बस बना के बस दै छै खाए ज्यादा ला? नहीं, बोलना जा जा नहीं जा। है, बोलना नहीं है। अब जो काम मिला पचे वो या ना कीजिए। पचे, साफ करना तुम्हारा काम है, तुम साफ करो। साफ करना हाँ, मेरा काम खिलाना है। पिलाना खाना पीना मेरा काम है, जाओ। चलू जल्दी करू नहीं तो हमरा आ, जल्दी आना, बर्तनों साफ करना है। पूरा ठीक घिना है, गेल ठीक है। है। चलो चलू ना। चलू बाबूजी। जल्दी लगे बुरा हाल हाल है। जब नहीं पचे हन हिनका त कथी ला सपना रही दी घट घट करे हन के ई खाबू हम खाब। अपना पेट में ना खेलिए ना, अहाँ के पेट में खेली है। चलो। हाँ, जब जान देखो। के जापान हमरा हो क्या गया पर सिस्टर? पाबंदी लगा देने। आज क्या बनना चाहिए? लो चलो। सुनिए ना भैया, आज चिकन खाने का बहुत मन कर रहा बहुत है। अच्छा बात कही आपने। तो आप जाइए मार्केट और हाँ। चिकन लेके आइए। चिकन ले आवे। हाँ। और मसाला उसाला ये वो सब तो घर में है ही। है ही नहीं। हाँ, और वो आ रहा है ना हाँ। बाबूजी के साफ करके, हाँ। तो बना देगा। जब तक हम भी जा रहे हैं आराम करने के ठीक है, लिए। हम 2 मिनट में जाते हैं और ले आते हैं। हाँ, जल्दी। आज चिकन अच्छा, चावल चिकन चलेगा। लीजिएगा। हाँ। बाप रे बाप, हमको सब जे है तंग करके छोड़ दिया है। ए बरबर हाँ। चले आए। चल नहीं आएगा तो क्या करता वहाँ पर बैठ के? अब बाबूजी, बाबूजी अभी हगते हैं, फिर से हो गए लगा वहाँ पर। हे भगवान, जैसा तुम हो वैसा मेरे बाबूजी भी। अच्छा चलो छोड़ो, कोई बात नहीं। सुनो, आज चिकन खाने का मन कर रहा है। चूल्हा वाला मतलब नीपे हो कि नहीं, बर्तन उर्तन धोए हो कि नहीं? चूल्हो नीप देलहुँ हँ बुझली, बर्तन माजि देलियै हँ। अच्छा चलो ठीक है, तो जब बर्तन चूल्हा करिए दियो तो नाश्ता तो बना देते कम से कम। हैं? भिंडी लाए थे रात खरीद करके। भिंडी के एहि दुआरे नहि कटलियै जे भिंडी लस लस करे लगै है, ताहि दुआरे जे हम कहलियै पूछि कऽ कनिया के जे है तब कटबै। अच्छा चलो, आपका नाश्ता का टाइम खत्म हो गया भैया। हाँ ठीक है। तो आप जाओ वहाँ मार्केट, हाँ। चिकन लेके आओ। कितना ले लेंगे? 2 किलो ले लेना। 2 किलो चिकन ले लेंगे। और कोई प्याज व्याज है? हाँ वो सब है, ये जब तक काट काट के रखेगा। हाँ। और सुनो, चलो तैयारी तो करो। हम चलते हैं, हैं? ठीक फिर है। ले आते हैं। हाँ जल्दी आना भैया। अच्छा ना? ठीक है, अब जाओ। ठीक है। अब कौन काम है? सुनो ना, बैठो ना। अरे काम का कमी है इस घर में। भैया गया चिकन लाने के लिए, तो उनको आने में थोड़ा 2 घंटा लगेगा। तब तक क्या करोगे? मेरा पैर दबा दो, बहुत पैर दर्द कर रहा है। चलो ई बैठो। कोन बात अहाँ कऽ रहल छी का? आँय? ई मर्दाना भऽ के जे अहाँके हम गोर दबा देबै तऽ सब मर्दाना सीख जेतै अपना अपना बहू के दबेतै। हाँ तो दबाओगे कि नहीं, इससे पहले बताओ। घर के जे काम काज करै छी घोघ तन के यहाँ बड़का बात है जे लोग हमरा देखे नहीं, ताहि दुआरे ई रूप हम बदलि लेली हन, बुझलहुँ? देखो बहस ज्यादा मत करो, तुमको पैर दबाना है और चुपचाप पैर दबाओ, नहीं तो भैया बातें ही होंगे, ठीक ना? और ज्यादा नखरा किया ना तब भी हम पुलिस से फोन करके पकड़वा देंगे। तुम दहेज लेने बारे में मजा आया था ना कि हमको इतना दहेज चाहिए, है ना? अब भी एक बार अगर बोल देंगे कि दहेज ले लिया है और कोई काम नहीं कर रहा है, तो पता है मिनटों में उठा के ले जाएगा। नहीं नहीं, एहन बात नहीं सड़ जाओगे करियौ। जेल में। एहन बात नहीं करियौ। अब जे जे कहेगा हम से से कह देगा। तो इतना ही लेकिन डर है। बाबू के नीक नहीं होगा जे दहेज ल के बियाह कऽ दिया। उसी वक्त सोचना एकरा चाहिए। संगे बैठू ना। चलो दबाओ। आ जे जे कहबै हम से से करबै, बुझली? अच्छे से आ तऽ दबाना केओ ना थोड़ा। हमरा करे पड़े के है ना। अरे! बाबू जिंदा है ना मैं जिंदा है, बबटुओ रह भऽ गेली आ ज्यादा माइटुओ रह बक बक भऽ गेली। सुनने का आदत नहीं, अच्छे से पैर दबाओ, अच्छे से, थोड़ा जोर से। दर्द कर रहा है। कल मैं सिनेमा देखने गई थी ना, हाँ, तो सीढ़ी जो था ना बहुत ऊंचा था, चढ़ते चढ़ते इतना जोर से दर्द होने लगा ना, जो पैर कमर सब में दर्द हो रहा, पूरा शरीर में मेरा दर्द हो रहा। हमरा कनिया के कमर लाहे लाहे दुखाता, कनिया के दबाओ ना अच्छे हमरा से। लाहे लाहे चलो, दबाओ। दुखाता। हम एक हड्डा कनिया पट्ठा, दबा दो, यहीं पे दर्द मोट कर रहा है। मलंग बरबडी, बाप रे तोड़तै हड्डी, बाप रे तोड़तै हड्डी। अरे ये भी दबाओ ना, एक पैर में हम लगी हो। एक हड्डा कनिया पट्ठा, मोट मलंग बरबडी, बाप रे तोड़तै हड्डी, बाप रे थोड़ा कमर भी दबा दो ना। तोड़तै हड्डी। नहि जे कोनो काम कऽ देबै तऽ हमरा हड्डी तोड़ि देत। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।